भगवान केना हे थूक भगवान खार पूरा घर में धक घिना देने है आँय? जहाँ पबै छै तहाँ थूकै छै के खारै छै तऽ खी डिब्बा धो लेने कनिया कनिया ते हमरा एकरा तक घिन बरैया ते डिब्बा में फेकलिए हन एतऽ से उठबै तऽ हम फेंक देबै। हाँ, फेंक देतै। हिनका देख के तऽ हमरा तते घिन लगैया, तते हमरा घिन लगैया कि हमरा खाना पीना नहि नीक से घोटाइया जहिया से घर में धइलक हन तहिया से। बीमारी हमरा दम फूले के बीमारी है। उठ उठ, खांसी अभी हमेशा घर में रहे वाला नहीं है। उठ बुढ़वा उठ। सुनू ना, कहली कि दवाई खत्म भऽ गेलै हन। बस। बौआ के कहि के दवाई मंगा दिया। मंगा दै छी। शाम के नहीं खाए वाला ई है। घर में बैठे वाला नहीं। आब हम एकरा से घिना गेल छी। जा। एक दिन के रहे त हमरा 2 महीना से घर धनिया, 2 महीना से हमरा घर के नरक बना देले या। उठ। टॉमी कहाँ टॉमी जेबै? टॉमी, कहाँ जेबै? देखियो कुत्ता के नहा के लऽ अइए। कहाँ जेबै? के लिए? बाप रे बाप। अहाँ मेरा सोना। मेरे बाबू शैम्पू से नहलिए, शैम्पू से, पता है डोव शैम्पू से नहलिए हन। अरे हाँ, आ इसको तो दूध चाहिए, बिस्किट चाहिए। बाप रे बाप, आ एकरा हटाओ ना एतऽ से। एकरा घर घर से निकालू। हे, बहुत उठ, भऽ गेलै। उठ इधर, उठ। बौआ, उधर कतऽ जेबै हम? कतऽ जेबै जतऽ मन जहाँ जाए के ये तहाँ जाओ, जहाँ मरे के ये खपे के तहाँ जाके मर जाओ, खप जाओ। बाप रे। लेकिन घर में रहे वाला नहीं है, बाप रे। घर के नरक बना ने देलक। हमरा अपने बिछौना पर रहे देने रे। आब तोरा बिछौना पर नहीं रहे के हाथा पर, आई पर हमर टॉमी रहते, कुत्ता सुते पर। बाप रे, रे, एकरा जार जा, जा, लगैत होतै। जा, जार बौआ। लगैत होतै। बाप रे, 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 ओ छान पर कुत्ता बिलाई के किया धो देलही? कुत्ता आँय? बिलाई? कुत्ता बिलाई नहीं अहाँ खाई, से टॉमी नहीं है, टॉमी हमर टॉमी। हाँ। पेंट के टा से पोसलिए पालिए, अब एतेटा भेल, अब धीरे धीरे नमहर भल जाय भेल जाय। रे, एकरा लिए पता है, 1 रे लीटर दूध सरबा। के उठौना धरेन छी। केहन भऽ गेला? बिस्कुट डिब्बा के डिब्बा आँय? आ रहल है कन। हम जन्मेलियौ तोरा, हमरा कोनो कदरे नहि, आ कुत्ता बिलाई के कदर कर रहल छै। बुझियो बुझियो आँय? किया कि कुत्ता जे आइ काल्हि में वफादार होइ छै, हमरा ओ छै लेकिन इंसान पसंद। वफादार नहीं होइ छै, बुझलिए? बाप रे। जा जा, हम कुत्ता कुत्ता के जाओ, पकड़ो, हम घर में से जाओ, घर से बाहर निकालो। ना, अब तू घर ठीक से है, बाहर निकालो। घर से बाहर निकाल, हम बिस्कुट घर में से लाबै छी। हाँ हाँ। बाप रे, हम कतऽ जेबै कनिया? कुत्ता के फेंकू ना। कुत्ता के जल्दी नहीं, पे लाउ ये ना। घर से अगर कोई फेंकते बाहर जता है तो वो सिर्फ तू है रे बुढ़ा, तू है। तू जा मेरे घर से निकलो। कहाँ गेली? दिया टॉमी का दूध पिलाओ, दूध पिलाओ टॉमी को। फेर कतऽ टॉमी का से? दूध पिलाओ, बिस्कुट खिलाओ टॉमी को। रखो अरे नीचे। पहले इस बुढ़े के निकालो ना घर से। रखो रखो रखो। अरे यहाँ दूध हमरा दऽ दे। देखो देखो, हटाओ। कुत्ता निकालो। के लिए दूध है, कुत्ता के लिए, तोरा लिए दूध नहीं है, बुझला ना? हटा ये से। हम रोटी संगे खायब। रोटी संगे खाए। रोटी खा के दवाई खायब। कुत्ता पियो। बौआ। पियो पियो, हाँ। देखियो, कुत्ता के दूध पिया रहले हन, इंसान के नहीं। किया कि आइ काल्हि के जमाना इंसान के कोनो कदर नहीं है, कुत्ता के कदर है, कुत्ता वफादार है। ले ले खाओ। ठीक है। खाओ खाओ खाओ। कुत्ते तो दे कुछ का। अभी दूध पिएगा, हटाओ इसको। हाँ? पहले उसको बुढ़े के घर से निकालो, मैं दूध पिलाती हूँ। जाओ पिलो। ए, पिलो पिलो दूध। चल ऊपर का, ऊपर का, आए ऊपर का। बस बाहर निकल। जा घर से बाहर निकल जा। निकालो जल्दी। खेखार थूक वाला डिब्बा रख दे। जा घर अरे से मारो बाहर। धक्का की घर से निकल जा, जाइए। जा यहाँ से। बहुत हो गया इसका नाटक। हम कोई नहीं, हम जा घर घर। के सदस्य नहीं। ना आय? कोई नहीं, तू जा ये तो से। रे तू बूढ़ होबी एक दिन में, आ तोरो एनाहिते गंजन होतो। हाँ तो जहिया हम बूढ़ होबे तहिया देखो। ओइ हाथ से करबे तो अरे ओइ हाथ मारो से धक्का, दे। क्या बकवास गेला कर कि रहा नहीं है? गेला? धक्का निकालो बाप घर रे से। बाप। बिस्किट रखो, पहले दूध पिला देती, बिस्किट रात को खाने के लिए दूंगी। टॉमी खाओ खाओ खाओ, दूध पियो दूध पियो, बिस्कुट खाओ। देखो बिस्कुट तुम्हारे लिए मैं बिस्कुट लाया, खाओ खाओ टॉमी। अरे दूध पीने तो दूध सुन पी ना, रहा, दूध पी रहा। कहली कि एकरा ला जे है ना सामने मॉल जेबे, हगीज लो की। हाँ, हाँ, लेट्रिन सही जो बात। करता है तो बिस्तर पर हक देता है, हगीज पे रहा देंगे तो ठीक रहेगा। पी लो पी लो पी लो, जितना पीना पी लो। पैम्पर्स चाहे हगीज पियो पियो पियो। अभी नहीं पिएगा, नहा कर आया, ठंडा लग रहा होगा इसको। हाँ, चल मैं चल, इसको बेड पे बाद बैठा में पिला दूंगी, बाद में पिलाऊंगी। आजा मेरा सोना, आजा मेरा लल्ला। रख देता हूँ मैं दूध। टॉमी टॉमी क्या खाएगा मेरा टॉमी, क्या खाएगा मेरा सोना? के समैया रे केहन तोहरी संजोग, कखनो हंसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै, कखनो हंसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै। रे समैया रे केहन तोहर संजोग। जुग जमाना देख लियौ। इंसान के कोई कदर नहीं भऽ रहलै हन, इंसान के कोई कदर नहीं। आ आइ काल्हि के युग में लोग कुत्ता बिलाइ खरीद के लऽ अबै है, आ ओकरा ज्यादा कदर करै है, ओकरा दूध भात खियाबै है, दूध रोटी खियाबै है का। आ my बाप के कोनो सेवा नहीं, इंसान के कोनो वैल्यू नहीं। जे इंसान जन्म देलकै बेटा बेटी के, तेकर कोई वैल्यू नहीं, ओकर कोनो कदर नहीं। हम तऽ युग के देख कऽ जे अथी कऽ रहल छी जे केना कऽ हमर दिन राति कटत, केना कऽ दिन राति हमर कटत। आइ घर से निकालि देलक हमर बेटा पुतहु, जे बुढ़वा के थू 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 करे बीमारी पड़ि जायत, बीमारी पड़ि जायत। काका के छै बौआ? हम छी मनसुखा। चिन्हलहक? हाँ हाँ चिन्ह लियौ तोरा। हाँ आइए एलियै हन हम सब पटना से। पटना से? हाँ। कथी लए गेल छलही पटना? ओतै ओतै ने हमरा सबके अथी पोस्टिंग भऽ गेलै हमरा, तऽ परिवारके साथमे ओतै रहै छियै, तऽ माय बाबूसँ भेंट करै लए जाइ छियै। माय बाबूके तबियत खराब छै, वएह देखै लए जाइ छियै। माय बाबूके भेंट करै लए जाइ छी? हाँ। दौड़ दुनियामे वएह तऽ माय बाप है कन, अगर मरि जायत तऽ केकरा कहबै माय बाप, केकरा कहबै बाप? केहन बेटा जा छी? तक जिंदा ता तक सेवा सत्कार करबै की काका? केहन बेटा छी जे ओते दूर से एलियन माय बाप के भेंट करे लए? आय आ एगो हमर बेटा घर में रहै, माय बाप के कदर नहीं कर रहलै हन का। आय हमरा ओ छानि पर से ठठिया के पुतौआ निकालि देलक हन, जे नंगना से निकलि जाथिन, ई जे थू थू कहै छथिन का से बीमारी हमरा पटि जायत। आय सुनलियै ये बताइयो की आ केहन कुत्ता पुतौआ है? बौआ कुत्ता ओ खरीद के कहाँ से लेलकै हन, ओहि कुत्ता के नूनू रे बौआ रे कऽ रहलै हन, ओकरा दूध भात खियाबै है, दूध रोटी खियाबै है। बुझी बाप माय के जे है ई केहन जमाना आबि गेलै ये? कोनो आँय? सेवे नहि आब बताइए। कुत्ता जे बिलाइ के सेवा। जे माय बाप जन्म दै छै, पालै छै, पोसै छै, पढ़ाबै लिखाबै है, शादी बियाह करै है, आ ओ औलाद के देखियौ ने कते कमीना भऽ गेलै। एते कुत्ता के घर में रखलकै, आ जे घर के गार्जियन है ओकरा घर से निकालि देलकै बाहर। हाँ। केहन सोच भऽ गेलै जमाना ओहि के? कुत्ता के अल्लो मल्लो कऽ रहलै हन। उ नहि छलै एगो गाना नहि छलै कक्का, हाँ, कि इंसान कितना गिर गया दौलत के सामने और अपनों के खो दिए शोहरत के सामने। सही बात कहै छै बाबा, सही बात कहै ई छै। बात सही में गाना जे इएह गेलकै हन, सोच सही भऽ गेलै केलकै हन। इंसान के, इएह सोच भऽ गेलै। मगर जाइ एना छी नहि तऽ होइ। की करबै, जाइ छी लाल अथी में डूबि कऽ मरि जायब, नहि तऽ कोनो कैला मरथिन बस के नीचा दबि कऽ मरि चलथिन ना जायब। हमरा हियाँ। कक्का तोरा कतौ नहीं जाके छ, हाँ कतौ नहीं, तू यही गांव में जन्म लेलकन, यही गांव में रहबहक। जेता घर से निकलते तो उ दुनू समाज से नहीं बढ़ के बौआ, छै। हम हाँ, लड़ाई ओकरा नहि करय समाज चाहै किछु छी। नहीं कहे वाला छै, तू घर चला, ओकरा घर चला। कोनो प्राणी के समाज नहीं कुछ कहतै, कुछो नहीं कहे वाला है का। नहीं कुछ कहते, ओकरा से निकाल बाहर फेंकबै छी, तू घर चला ने। जे चला जे ने। बहू करै ते तेना से करै है का। चलथिन ना हम चलो घर हियाँ, चला। चलथिन। चलो हम सब छियै ने, चलो। नहीं बौआ, जे जे पोखरी में डूबि कऽ मरि जाब हम। अरे मरि जाब डूबही ला पोखरी में बेटा के डूबि। पैदा केने छह, हैं? पोखरि में डूबही ला, तू कोन सा कुकरम केलक हन? ले उएह कथी केलक हन जे डूबि उएह कऽ ने मरलह? भेलै कि बेटा के जन्मा के जे हमरा कोनो भोग विलास नहीं, आइ ठोकर मारि के हमरा घर से बाहर करैया के। आइ ओहि बेटा के चलते कोन कोन दुखड़ा रजमा नहीं केली, सब देखने छियै कमेली, कक्का। खटेली, रिक्शा चलेली, ठेला चलेली, आइ आइ हमर शरीर गिर गेल तऽ हमरा घर से निकालि देलक। पहिले अहाँ चलू उधर, है ना? अगर नहीं मानतै तो घर द्वार जते अहाँ के नाम पे है सब ट्रस्ट के नाम पे या मंदिर के नाम पे दान करवा देबै, अहाँ के मंदिरे में अथी रखवा देब, आ ओकरा घर से बाहर निकलवाबै, गाँव से बाहर निकलवा देबै ओकरा। चलू पहिले सब रखू, चलू सब फेंकू, चलू चलू ये बता, मेरा हम बाप के तऽ सेवा कोनो बात नहीं, हम समाज अब बहू पर के सेवा, छोड़ि दै कुत्ता के सेवा। चलू समाज जे करतै सएह होतै। चंदा मामा दूर के पूरी पकाए गुड़ के, आप खाए थाली में, मुन्ना को दे प्याली में, प्याली गया फूट, मुन्ना गया रूस। देखियो देखियो अहाँ के पहचान गेल, खाली अहें के गोदी में जाय है। एहे हैं? ई हमरे गोदी में रहते, अब देखियो। हमरे साथे खेलते। भूखले सुइत रहते त केना काम चलते? एना करै छै दूध बिस्कुट फेर से खिया दिया। अभी पिएबे कले ना, दूधो पीले बिस्किटो खिलाइए देले, तब कथी ला खिलेबै? एगो नहीं। बिस्किट खेलके ना पचलिए। अरे बेटा बहाए पुतो, हैं? जे बाप जन्म देलके, पढ़लके लिखलके, शादी बियाह केलके, तेकरा मानदान है, अई कुकुर के मानदान। हाय रे बेटा, हाय रे पुतो, डूब चुल्लू भर पानी में डूब के किया मर कि मगरा कुत्ता वफादार होय छै, इंसान वफादार नै होय छै। सही कहलकै, इंसान वफादार नै छलै, वफादार न बन के तोरा जन्मेलकौ, तोरा पढ़लको लिखलको, सएह गलती केलकौ तोरा। तोरा सोझे घर में नून चटा के मारि देलौ। पंचायती करे ला हमरा घर में। हां, अहाँ के घर में कुछो होय छै नै होय छै, हम जाइ छै झांकी मार के देखे। हमरा घर में हेतै किया ये? हमरा घर में हेतै किया? हम ओहो नै छियै, हम ने माय बाप के मारै छी जे हमरा घर में हेतै। अहाँ के छी हमरा दंतरनिया से कथी ला मुंह लगबै छक रे बुढ़वा त दंत। खबरदार, हाथ नहि लगेबै अहाँ। भागा मार पंचायती के लके पंचायती करे ला कोई काम नै देतौ। एकरा सब के लिए बुला के तै हमरा कथि कर लेतै? हां, के कोई है सब काम नहि देतै। कोई नै देतौ। हर तो तोरा बुढ़ारी में पिल्लू हैं है ना? लखबा घर हर तो तोरा अब मरती में जबे मरबे त ठुठु ठुठु कथी के ससुर? कर आ भूखले हम कुत्ता के दूध पियाबै छी, कुत्ता के बिस्कुट खियाबै छी, तै ला ओकरा छछना फट। बाप माय तू छह कुकुर ते तोरा बचपन में दूध पियलकौ। आ तू छ सुका तबे से हमरा में झगड़ा करे। हां, ए खबरदार, लाख लगा के जुबान घीच लेब हम अहाँके। तोरा हम खींच लेब, खींच लेब हम। ए समाज से बढ़ के छियै। हां, समाज से बढ़ के कह हमने जे छै ए समाज से कक्का, किया हमरा कक्का नहीं चलता। ई जे घर घराड़ी था ना, तोहर नाम पे था। हां, ई सब घर घराड़ी बेचा आ चला तो मंदिर पर। तू मंदिर पर रही। हां, लिखा ले तो अपना नाम। हम क्या लिखेबै, हम क्या लिखेबै? अरे बहुते एलियै हमरा। ई जमीन ट्रस्ट में दऽ दियौ, ट्रस्ट में। घराड़ी के मालिक छियै। हां, दूध लऽ के देखै छियै लाज शरम खुआइए, बहू के दूध कहै बिस्कुट। दान। दूध बिस्कुट रे जो जो देख जो जो, अरे माय बाप के कदर रे, कुकुर के कदर। किया नै करबै कदर? किया नै करबै? वाह रे कलयुग, वाह वाह। लाओ ले जल्दी लाओ, दूध बिस्कुट लाओ। दूध बिस्कुट तेरा जे तू करै छी ना, तेरा जे तोरो बाल बच्चा तोरा साथ में करतौ, ये ध्यान रखिया। ने भूल न जाना तू अपना फर्ज निभाना, दूध का कर्ज चुकाना, मेरे दूध का कर्ज चुकाना। तू कहाँ चुकली दूध के कर्ज? कहाँ चुकली? दूध के कर्ज हाँ। चुकाना। देखै छियै दूध के कर्ज, दूध के कर्ज की होइ छै मालूम छौ? हाँ? अरे मरतो दम देखने चुका पे भी माय बाप के कर्ज, बुझली ने? देखियौ देखियौ, ज्ञान के बात जे धैला बात बुझेतै तब ने ओ काज करतै। छोड़ि दी एकर सबके, जे मन होइ से करे दी। सही बात है। अरे तू बुझत की औलाद के जन्म देबे नहीं के लिए, हमरा कोई औलाद नहीं हाँ, छै। हम जते जमीन है ना, हम निबंध साज भऽ गेली बुझी। तू पेपर बनाबा, कोर्ट से तैयार करा, हाँ। आई सबके मंदिर के नाम में दान कर, हाँ। ट्रस्ट में। सब घराड़ी बेच। एना केना भऽ सकै छै? एना केना हो यार, हो यार, ओए सीधी उंगली से घी नहीं निकलता, उंगली से टेढ़ा करे पड़े चल छै। मसुका चल। एना केना करबा? बेटा पुतौ छियै न तोहर, आ बेटा पुतौ के रहते तू जमीन जथा संपत्ति तू बेच देबा, दोसर के दान कऽ देबा। से बात बुझती तऽ एहन काजे न करती तू, एहन काजे न करती। गलती भऽ गेल, जाने जान एकरा चक्कर में ई हमरा कहलक ई हमरा के मारै छै? ई हमरा एते केलक। ई कहलक कि कुत्ता खरीद के लाबे, आ कुत्ता में हम लागि गेली। दिन रात डॉव शैम्पू से नहाबै छलै, आ बाबू के आइ तक गैर के धोतियो नहि धोलियै हम, कपड़ो नहि खिचलियै एखन। सएह बुझी बाबू बाप के माय के जे गोतर एने कुत्ता के गोतर कहै छै, कुत्ता के गोतर की आ ओकरा करबा? दूध भात। ई घोर कलयुग छै, समय के साथ इंसान चलै छै। ताहि दुआरे देखै छै जूता शोरूम में बिकाइ छै आ किताब फुटपाथ पर बिकाइ छै बाबू। ताहि दुआरे कहै छै आब जे भेलै से भेलै, गलती माफ कऽ दऽ। हमहूँ सब लोक के देखै छियै तऽ देखले देखै छियै, सिखले सिखै छियै। तऽ नीक लेकिन चीज जानै सिखबै के यार। भऽ गेलै, बुझलह? खैर, आब देख के कऽ सब देखै समझ छै बड़ा बड़ा घर में बाप में वृद्ध आश्रम में रहै छै, बाल बच्चा के हॉस्टल में धरै छै, लेकिन कुत्ता घर में रहै छै, पालैत रहै छै, ओकरा शैम्पू से नहाबैत रहै, ब्रेड खियाबैत रहै छै, बिस्कुट खियाबैत रहै छै। तऽ एते अकल छेलो तऽ अपना बाप के साथ में किया करै छली एते? हैं, आब दिमाग कनि बहक गेल। बहक गेलो कि बहू के बात में बहक से जाल छले? मसुका जे बात भऽ गेलै ओहि बात के नहि जब एते काज बुझबे करै गलती छली के एहसास भऽ रहलै हन, आब हाँ। एक्सेप्ट कऽ रहलै हन गलती तऽ भऽ तऽ गेलै। लेते सही, मगर आके गेलो ने बुद्धि, जो आइ के बाद बाप के कुछ कहिए के नहीं बात। एकटा गलती भगवानो माफ कऽ दे। जाउ कनिया घर जाउ, चलू जाउ, हम सब दूर से एलियै हन पटना से। चलो बाबू चलो चला, दूध रखने छै 1 लीटर उठ के ओहिमे कनिके देलियै हन, आरो नहि छै, चला हां पी बाबू बना। चलथिन। हाँ। पहिले चाय बना दै बना। छी। अच्छा ठीक, चाय चाय बना। बनाउ, चाय चाय बनाउ। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? की देख रहल छियै यौ? कलयुग है, कुछो भऽ सकै है, कुछो भऽ सकै है। आँय, लोक सब जे पहिले जे कुत्ता बिलाइ अङ्गनामे घुसि जाइ छलै तऽ लोक अङ्गना निपबै छलै का, पूजा पाठ भङ्ग भऽ जाइ छलै। आब देखै छै लोक कुत्ता बिलाइ खरीद खरीद कऽ पलङ्ग पर खेलाबै है, ओकरा दूध रोटी खियाबै है, दूध भात खुआबै है, आ माय बाप जे जन्म देलक तकरा कोनो कदर नहि, ओकरा उठेने उठेने बथाना पर जाकऽ फेक अबै है का। बुझलियै? तेहन समय आबि गेलै हन। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा पुतहु केलक ओहन गलती भूलोके नहि करब। जे जन्मदाता है ओकरा कदर करियौ, ओकरा वैल्यू दियौ, तखने अहाँके वैल्यू बनत।